ठकुआ हाँ। बैठ ना जे है से- कथी भेल से अइलियै यौ आँय आ बड़ी गुमसायल गुमसायल छियै हे मने न लग है असगरे कथी करबै फेकुआ एक बात कहियो हाँ मन तोरा लगतू केना तोरा से छोट छोट के तऽ जे है से बियाह भऽ गेलै हाँ तू जे है से हाँ इहे बात है या भैया भैया आबा भैया ए भौजी आइ हो भैया भौजी दुनू के जे है से एक रंग के सुगा बन गेल छा सरावन हेलो, चल हाँ। गेल छै तऽ नहि लगै छै। ए साउंड के वजह से हाँ। आइए तऽ यहाँ कहाँ पेन लिए तऽ अहाँ कीन के लाबि देलियै से आ पर साल वाला हबे से ई परे साल के नया साल में नया है तऽ की उहे सावन में ने। नया नया कपड़ा पहनल जाए कहिया लेली दीदी बड़ी सुंदर साड़ी है अहे भैया तऽ काल्हि खनी कहाँ कोनो निष्कर्ष निकललो केना की कथी कय गो गाँव रखबो हो हाँ कि जैसे अपन जाति कि हाँ। प्रजातियो कि केना पूरे कि पूरे गौवा के खियब ह और साल तक पूरे गाँव के खियो नहीं रही बरखी में कहीं पूरे गाँव भेल या भैया जे है से और साल खियो नहीं रही ने तो बरखी है तो बरखी में कते करबै बस वएह कहलियै कि अड़ोसी पड़ोसी जे सब जे आ है ने, ओहू में कोनो माय एकर बूढ़ भऽ के मरल रहे बूढ़ नहि छलै ओते बूढ़ छलै मरे वाला छलै मरे वाला रह नहीं अखन 15 साल जीती मरे वाला नहीं छलै लेकिन हम केस देखलियै पकल तकल छलै पूरा हे ढहलेल तोरो दांत टूटि गेल हौ जुआने में तऽ तोरा लोक बूढ़ कहतौ से तऽ नहि कह तब तऽ ओ केस पकनाइ कोनो भारी बात नहीं देखै छियै आजकल 10 बरस 12 बरस के बच्चा के केस ये पकै छै। गर्मी के लऽ कऽ लोक खाद पानि पके गर्मी के बात नहीं देखियो आजकल जो है से दुनिया में आदमी के विभिन्न किस्म के टेंशन है कते के बीमारी है दवाई पर के साग सब्जी तीमन तरकारी सब दवाई पर के खाइ छै कते के पारिवारिक टेंशन है कमाई धमाई न है आ महंगाई जे है से बढ़ि गेल तो टेंशन के कारण से जे है से आदमी सबके केस पकै छै औरो कोनो बात न है तऽ की विचार भेलो भैया कहलियै तऽ वएह कहलियै अड़ोसिया पड़ोसिया के खोलि लेती ताहि कोड़ी के आमदनी है नहीं है तऽ कम से कम जाति के तऽ पकड़े पड़तो की रे फेकुआ हाँ हाँ जाति के पकड़बै तऽ बहुते भऽ जेतै तब तो जाति है रे बा केते दुइये मन तऽ खाइ छी अपन खाइ छी। जाति कते कते है से अपना जाति गाँव में हैं मतलब तीन घर तोहर दियाद हो हाँ। आ जे है से उहे पाँच सात घर आठ घर होते अपन जाति तो दू मन में तो भइए जतो ये कते चिकन छै हो ना हो तो बेसी अथी ठीके है तऽ भऽ जेतै भौजी हाँ की विचार हूँ कहीं तो भैये के विचार से खाली पूछे छी हम कथी कहू अहाँ सबके विचार हेतै तऽ नीक हेतै ने हो या जुलुम भऽ गेलै कथी जुलुम भऽ गेलै तीन चारि ठाम तागे जे कहाँ कतऽ चक्की गेल छलो हमरा घरे रहल ना देखे दुई ठो तो ए चले ओम के जोता ए केकरा ताकै छली तू कथी भेलै बा? भैया के तागे छली तऽ कथी भेलो से कथी भेलै जे हर बना जुलुम भऽ गेलै जुलुम कथी जुलुम भऽ गेलै नाक कटा देलकै नाक ए, ई छाड़ा ई घुमा घुमा के कथी कहै छी ना कथी एकरा ना कथी भेलै भौजी उड़ै गेली की बाबू ने है काका काका हां काका कथी हाँ एकरा बाबू के हाँ मन खराब भऽ गेलै कथी कहिए आब हमरा तऽ देखल ने जाइ छै कथी भेलो उ आ तऽ कहे ना कोन हॉस्पिटल कथी भेलै से खोलि कऽ कहबी तब ने ए! बुझबै हँ ओते बढ़िया छोरी आनि लेने हो वाह छौरी आनि लेने है हाँ केना बजै केना बजती पागल बताह नहि ने भगल छी रे साचे है ए, उ बूढ़ में केना छौरी लपते रे ए, सिंदूर तिंदूर लगेने छलै एकर तऽ बाते नहि बुझैत अन्ना रहै अन्ना के पकड़ के चलै छलै ई सार जे है लोक राति में सूरदास या सार दिने में सूरदास है भिनमा असगरुआ असगरुआ समझा दे नहीं तऽ मारबे साके कन पता मजा खुआ दे एकर बाप रे नहीं है भैया हम देखलिए तऽ कहलिए कि हे हमरा बाप के ओ, बारे में ओ, रुका ना, रुका ना, रुका ना। ए, शिवा भैया। तहन बाप हम नहीं है हो शिवा भैया हाँ। नहीं खिसिया ना हम बुझै छियै ई बड़ी बड़का बात कहै छी तऽ रुका ना अरे कही तऽ बाप मतारी मरि जाय आँखि बैठ जाय सब मरि जाय साथ हम देखने छी तऽ कहबो नहि एकरा बाबू के तू देखलिए छौरी जोरे हाँ सोझे हाथ पकड़ के एना एना चलै छलै कतऽ रे डगहर मे आबै छलै घर दिशा रे बा हाँ सच्चे कहै छी हाँ ए, ओ, ए, देखो तो देखो तो देखो तो कोन ठीक बुढ़वा के तोर बुढ़िया मारला खेते तू कोन ठीक एक साल में केकरो मन बदल गेल चल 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 चलो तऽ चलो कोना कोना चल हम ताकने घुरै छलियै चलू जल्दी ढीलो होइ छै घर चलू जल्दी हाँ तऽ चल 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 आवा या हो मागे मागे साचो के देखो सर पतियाबे नहि करै छलै रे बा ओ हो ओ ये के हो हाय के हो तो ये हम ओकर घरवाली छियै हे बा देखली रे बा हो पगला गेल छी कि केना नहीं नहीं हो तो आप जे है से 2-4 महीना में तू फरकी बजाएबा आ ई कोन तू जे है महफा बा सोफा पर ई बियाह करे वाला उम्र चला। अब करे वाला छली तब न कर लेली। 16-17 वर्ष के लड़की जुले शादी बियाह क लेल के गई। आगे ऊ त मान ले मर्द पुरुष है आ तोरा कोन छल वो जे है से टिस मारी जे ओकरा में कथी देखली है जे बियाह कर लेले। हमर माय बाप त नहीं छै त की करबे, कोई नहीं भेटले त अखरे जरे बियाह कर लेबै। जे कोई के कोन कमी है, कते आदमी कुमार है त कुमार से कहते जीवन बर्बाद कर लेले, बुढ़वा में कथी है। तोर माय मोरला भक्खर के दिन भेल छौ ओ देखता कनम करै छौ। 2-3 दिन के बाद में तू रहला है अपना मतारी के बरखी के बात करी दा, ई बरखी कथी बरखा ला कयालो हो। बरखा ला कयालो। नाक कटवा देलकै, नाक कटवा देलकै। तोरा एकर जे शरम विचार न लागै छौ। ई बेटा जुआन हो, पुतहु जुआन हो, पोता पोती हो, आ पोता पोती के बियाह करबा, बियाह पोता पोती के बियाह करे के क्रम में जाइ छै अपने बियाह कर लेला। बेटा काम नहीं करै छै हमरा तते द्वारे हम अपन कर लेली। आई आई उमेर में लाज नहीं लागली हिनका जे हम काम कर के कुकर्म वाला आय लाज कथी के लागते देखते तब ना भैया एकरा घर में नहीं घुसे दा। ए घर में घुसा दे, एकरा गांव से निकाल, एकरा निकाल पड़ती यार, निकाल निकाल। करती त तू बुढ़िया जे करती त कनी मनी छजबो करती। हमरा यहाँ पसंद पड़ले त हां पसंद पड़ले। पाओ ये नाक कटा देलको छ। ई छौरी केहन है, ई छौरी के देखू न कितने सुंदर है। बजर खसवा तोरो मन लल चाहिए मुंह न चोर लेबो कह देलियो। अहा से सुंदर लगै छै छौरिया, बुढ़वा के केना पसंद क लेलकै। ओहन के जे ठेलबो ना जे ठेलाइले रो जिंदगी में कहियो नहीं निकलबे, बुझले कि शिवा भैया बर्बाद भ गेलै। लोग कथि कथि ओकरा धिया पुता के बियाह करे बेर में दिक्कत होते। केना रहते गांव में त नाक कटि गेलै, केहनो क क सेटल क दियो गांव में नहीं एना छोड़ छोड़। हे शिवा भैया का हो तोर मतारी बाप कहां गेलो? ओनहर गेलै, घर ही गेलो, घर गेलै। हो एक बात कहियो, तू अभी जा, अभी विवाद न कर, हल्ला न करना तो पूरे गांव शोर भ जतो। हम तोरा एगो बुद्धि देबो, पहले घरे मतारी के स्वागत करा के जा। स्वागत स्वागत हम करबे, स्वागत करते नहीं करे पड़ते। हो गे भौजी गे तोरो से जुआन त तोहर सास भ गेलो। या दीदी जा ना झाड़ू झाड़ू लगा दे, झरुआ के ओहन मौगी के हम त नहीं छोड़ब, चलू। हो की कहियो भैया, हमरा त मन करी गांव छोड़ के चल जैती हम। मर गेली सुन न केना तो ओकरा हचा नहीं है से है मते बाप तोहर हो, बाप तोहर मन नबकी मतारी के ललको की फेकुआ। हां कहि नहीं सकै छी, कहिला त कहबे कर, अखनी कोई गांव में बुझल के नहीं रहती द्वारे खाली सब आदमी एना करा जा, हम सब बुराई विचार करके बाद में कबे अपने मतारी बाप के देखा के जा। अहां सब जेती नहीं हेती, हम सब केना जाओ, जाओ ना यहां सब घर में। सुन ना फूल माला लेके जा रहे पहले सब समझा ला अभी। हां जा ना जाओ, हे कन जल्दी आ चल कर पानी फूल मारला ई असगरवा भैया ई गाम के इज्जत तू खत्म कर देतौ। अरे गाम के इज्जत खाली ओकरे इज्जत बर्बाद नहीं भेलै, ये पूरा गांव के इज्जत बर्बाद भेलै। गांव के गांव के और लड़की के इज्जत नहीं बर्बाद भेल, मान के 2-4 साल में मर जती तो लड़की वो जवान भ के विधवा बन जाती। लड़की ओहन खराब छली तब न ओकरा से बियाह करलकै। अब जेहन तेहन गांव के त ना कटबे कइले। ई बुढ़वा गंगा काका मर जती त उ छौरी फेनु दोसर कोई से बियाह कर लेतै। छोड़ू पतिएबे नहीं करे छले तोरा। एना कर घर के ओते बात हम नहीं जाय छी मतलब। चलू चलू छोड़ू चल चल चल। तोरी की बड़का जुलुम भेल बेचुआरो। देखी यहाँ घर छियै हमर, यहाँ छै अहाँके घर? हां हां देखियौ कते नीक छै। नीके य, चलू बैठू बैठू। देखियौ एना छै घर, देखियौ त नहीं नहीं बड़ी नीक य घर। कहै छलियै अहाँके त कहै छलियै बड़ू नहीं छै नीक घर। के कहै छल? अहीं कहै छलियै। हम कहाँ देखले छलियै से अहाँके घर? आइ देखलियै ने। हां आइ देखलियै। त कते चिकन छै देखियौ त, कते चिकन छै। हां बड़ी नीक छै। बाप रे बाप, कहै छलियै अहाँके कते दिना से चलू चलू घर, त अहाँ बाते नहि बुझै छलियै। कहै छलियै। हो सुन एकरा घर से निकाल, अखने निकालो। ककरा? एकरा केकरा? कथी ला? कथी ले? कथी ले? कनको दिमाग नहीं तोरा? आ तू घर से निकली, निकल। रोज सर हमरे संपत्ति हमरे धाक देखबी। संपत्ति छेलो नहीं है यार। हां कनंगे नहीं नहीं है गेलै। संपत्ति अब हमर है, तोहर कोन अधिकार निकल यहाँ से। उठो हमर घर से, नहीं नहीं जते वो। नहीं कथी ला नहीं जते? हम जेबै तब जते उ। हां जा तू, तू जा। अब सार के अखन को हमरे नाम पर संपत्ति आ। निकाल जल्दी निकाल ने एकरा, निकलू हमर घर से। गए पुतौ छै त पुतौ लखा रह, हमर सोच बने के जरूरत नहीं छै बुझली। अहाँ गुमा देख कोना के बाजै छो, हम त तोरा सौती नै बनल त सास के बात करै छी। कहू न कथी कथी ई कथी कहै बोलू पुतो पुतो ओकर साउस तऽ ये हम होते रहै छै ले कथी करै छै हम देखै छी निकली हमर कथी घर से। निकलबै ई हमर घर छै हमरा ई बियाह करके आनने छै ए कन्या पुतहु छौ तऽ पुतहु जकाँ रह हम कथी जकाँ रहने छियै तऽ पुतहु जकाँ रह ओ कहिनो छियै तऽ कन्या छियै हमर तोहर कनिया छै हमर साउस नहि ने छियै साउस नहि भेलौ आब हे कथी के कथी के साउस? साउस करते हो कथी के साउस करते भाग लीग नहि घर से तू भाग हम भागू अच्छा भाग तू सब भाग सुन कथी अहाँ एकरा सब मुँह नहि लगाउ बुझलियै ई नहा नहीं नहीं है हम अबै छी दिमाग खराब कर देने छी नाक कटा देने छी अहाँ सब नाक कटा देलियै कहानी अहाँ सब संगे बोलने बेकार छी हाँ नहीं बोलना था देखली सार के तऽ भगा देली आब चल अपना आरके रहबै घर में बाप रे बाप केना केना करे जाइ छै चल। ये कोन कुकर्म करल कि शिवा भैया के बाबू हमरा तऽ लाज लगैया ओकरा घर जाइत ओकरा सबके बजाबी भेट गेली छोरी कतऽ से ये वहाँ कते सुंदर भेटल है बुझाइ कोन वीआईपी के बेटी है है उ तऽ गंगवा काका दऽ इनका चलबो करी है उ छौरी के देखते आ जे फरकी पर रहते उहो लाशो बुझ जते हमरा तऽ हंसी लगे हम जिंदगी में पहिल बार देखले ये न अथी आइए। बियाह शिवा भैया के की होती बीती ओकरा पर आ ये देखियो धिया पुता है छोट छोट ओकरा पर बरिस पर कते असर पड़ती था ह सार पपीत काका है आब जे है से काल्हे परसू में जे है से शिवा भैया अपना माई के लागी बरखी के बात रहली करी देखली आ देखी बीच में कोन कुकर्म कर लेलकै पता है अब गांव में कुरबुर कुरबुर खूम होते अब देखियो ना की से की अरे होते। होती कथी हमरा बुझाय शिवा भैया के धियो पुता के बियाह जे करती तैया तैया देखी बात सबके अड़चन होती ओकरा केना नहीं अड़चन होती है मान के चलू ककरो बूढ़ अथी बाबा भ के जुआन छोड़ के लौते त केना नहीं अड़चन होते बियाह जे के हो- ओहन घर में रिश्ता जोड़े हाँ, चाहते कहती हम है ना फन्ना जोड़बै। फन्ना के बाप छलिए एहन बूढ़ में बियाह करू हमरा कि तऽ बूढ़ में बुझाइए बियाह करू कथी ई बुढ़वा के नेचर पहिले से खराब छल तब ना ई हाल पे ना करे लगलै या ये हम नहीं बुझे हम कहावत मात्रे सुन ले छी एगो नहीं कि कौन कहता है बूढ़ा इश्क नहीं करता इश्क करता है पर उस पर शक नहीं ई करता सत बात है ई सत बात है जब जे केओ कहावतो बनबे ना तो सोच विचार के बनैले है सब सही बात है ओ हमरा तो कुछ समझ में न अभी ओकरा घरे तो होती अभी शिव भैया के तो मिर्चाई जका लागल होते ओहि घर में तो रह के आ नहीं केना रहतै? ये ओकर पुतोहुओ जुआन आ ओकर मतारियो जुआन केना रहती उ बुढ़बा जोरे उ बुढ़बा जोरे उ छौरी के देखियो ना कथी देख लेलकियो उ घोघ वाला बुढ़बा में ये आजकल धन पैसा पर जाही बुझली कि ने एक बात तो बुढ़वा कहू के धन संपत्ति छोरी था हे? के तो हमरा दिमाग में एगो बुद्धि अबैया कथी एगो अथी नहीं सुनले छियै कि जे जेहने करे ओकरा ओहने करी नहीं तो कथी जे बात तऽ है ई शिवो भैया अयती तब ने उ तऽ महा गधा है बहुते बड़का ओहिसँ बढ़िआँ गधा ठीक आ उ न ठीक ये घर में होती ओकरो केना केना होइत होती केना घर छोड़ के चलि आबै असगरुआ है तोरा जे तू तऽ तोरा मन होइ छै कि भले हमर बाप बियाह कऽ के लायल अरे हमरा तऽ आगि लागल है मन में आगि लागल है ई बुझते के बैठा न मत दे तू देवालो के काम होइ छै हम जे कहै छियै से सुन सुनू ना अहाँ जे है से चाय होती तऽ बनाउ तऽ भैया के किनका अथी होती चाय बनाउ सुना भैया तोरा एगो हम सलाह दै छी यदि छुटकारा पावे के होता हाँ। तो अपना बाल बच्चा के भविष्य चाहे चाहता जे छुटकारा पावे ला बाल बच्चा के भविष्य ला हमरा जे करऽ पड़तै से हम करबै कुछो न करे पड़तो कनिका विशर्मापन करे पड़तो की करबो हम न तऽ जिंदगी आ फेकुओ चलि आब एलै। केना हेतै आब बरखी हेतै कि अरे स्थिर रह बरखी करबे कि एकरा जे है से दुनू मतारी आ एकरा बाप के आ एकरा मतारी के चुमाउन करबी आय हमर एगो बात सलाह कर भाई आ ये में हमहूँ सहयोग करबे तू सहयोग करी हाँ तोहर बाबू भरि दिन तऽ घरे न रहतो बियाह करके तऽ ललको घरे तऽ न रहतो जौ कतौ जे जतो तऽ तू की करिह तो अपना नवकी मतारी के लाइन मारे लगा भाई हे मर केहन काम सिखबै छी भैया हौ? और बिगाड़बे करै छी हमर बात सुन न एकर कोनो मतारी है आँय एकर कोनो मतारी घर घर के 16 17 अहाँ एते कथी करै छी क्या हो चल चल ये भौजी ले आउ ने एम्हर ओते दिमाग परेशान कर देने छी सुनू हमरा न कहै छी देखा भौजी के मुँहे पर कहै छी हम कोनो ओकरा जे है से तो अपना उ नवकी मतारी के लाइन मारा तंग करा है केहन बुद्धि अरे सिखबै छियै भगवान ये खराब बुद्धि नहीं बात बुझू ना ओकरा जे भगाय के कोशिश भगा नहीं त रखने रहबा त रख हम नहीं हम नहीं करबे नहीं राखबे नहीं रखबे ना अहाँ। त कनिका भैया के जे है से गुड़ पीही पड़त बुझले हो। ई कारण कुकर्म करही पड़तो भैया, ओकरा जिसकाबा ओकरा तंग करा तभी उ जो है तोहर घर छोड़ के भगतो। हां हां भगाबे ला हमरा जे करऽ पड़तै से हम करबै। उ लड़की भगतो तभी तोहर बाप शांत रहतो, न तो साँढ़ जका घूमित रहतो। के कहै छौ कि बहुत असल बात के जास करवा भैया। भौजी हम गलत बात नहीं कहै छी हे, तू इहे चीज करा 2 से 3 दिन में न भाग गेलो तो फेन कथी ना आ फिर माई के भौज उ करे बाकी छो से जा जा। अरे उ पहले ई करू न तब न उ ये दीदी तो वह तो जल्दी जल्दी के भेज दी तब एकरा न भगा कऽ वएह तब उ बात करब। तऽ हां कहै हां छियौ। हां ई ये कालखंड दीदी के दियौ भगा तो ठीक छौड़ी है। के खूब उछान अपने भक्ति न उछान छड़ाई उछान करू भैया। हम जाओ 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 देखू देखू न तो जुलुम भ ठीक है जाए। जाइ छी बनाते करबै की। हाँ। गर गहना के ताला मार के हाँ। राख, कोन ठेकान मोगी छौड़ी के मन में घर सोना की नहीं कहलियै? घर सोना नहीं छोड़ब। हां जाइ छी चलू। कोन ठीक उ चोर है कि चोर ना है कि कथी कि हम से बियाह करल बियाह कत के आ की विचारिए कहूं उ होती धन के लोग छोड़ी छै हां लुटियरे होते लुटेरे हेतै ली, तब। छोड़ ले भाई ले। हाँ, हम बुझी खेत दिसन से ये चाय चाय चढ़ल छै रे। ए, तो रुक ए, आप पी ले चाय। हां लिअ हम जाइ छी खेत, अहाँ खाना साना पकेने रहब। लिअ जल्दी आम न त हमरा हेतै, सने हेतै, नहीं नीक हेतै। लगै छै। जल्दी आम जल्दी। हम इधर नहीं है बुझलिए। हां बड़े रहो तुम नीक से फिर चांस मारबी न तू भी कहू ना हेतै तो चल। केना करै छियै कनि हटि कऽ अथी करू ने। कहाँ कुछो करै छियै? हमरा बाबू के कथी है जे ओकरा बियाह के लिए ओकरा संगे देखै छियै हम छी कते हैंडसम आ हम हटू छी हटू सब अहाँके बाबू जेहन छै से अहाँके छेबो नहि करल। अहाँ बात समझबे नहि करै छियै। बुढ़बा के छोड़ू ने, अहाँ हमरा संगे रहू ने। नहि छोड़बै हम। हमर बात अहाँ बुढ़बा जे छै की कहै 6 महीना साल भरि में जेतै बुझलियै। कुछो छै तऽ ओ हमरा बियाह करके आनने छै, ओकरा हम नहि छोड़बै आब बुझलियै। ओकरा छोड़ू अहाँ हमरा संगे। हटू न तऽ हम कहि देब बात बुझि लिअ। कहि देबै तऽ कथी करतै बूढ़ है ठोची पकड़ कऽ रगड़ि कऽ फेंक देबै सोझे। हाँ हमरा संगे हैं हटू बेसी नहि सनकू हम कहि दै छियै तऽ हम एखन तऽ घर छोड़ि कऽ चलि जायब। घर छोड़ि कऽ केला जायब अहाँ हमरा संगे रहू ने। हटू छोड़ू ना हटू। बाप रे बाप अभी घर में हम नहीं रहे वाला छी, एक छिन नहीं रहे वाला छी हम। बाप तऽ निकलल छै हरामी, बेटो चांस मार आबै छै। एक छीन के जाना रहू अहाँ सब दिन रहू ना। बनि गेलै काम गेलै आब। ये कतऽ गेलियै? हां बनि गेलै काम बन गेलो। भागि गेलै भाई। तब हम देखलियो पूरा चलि गेलै ने गेलै। एहन ओकरा मंत्र मारलै कि भागिए गेलै ओ। ठीक कर लिए ठीक केलियै। चलू आब दिमाग के टेंशन हटत, आब चैन से ठीक रहब। भेलै, हम बड़ी जोर से भूखो लागि गेल, पकेने हेतै कि नहि पकेने हेतै सेहो थाह पता नहि छै। यै कतऽ गेलियै? भूखो लागि गेल हौ, कहाँ छै हौ? रौ बा कतऽ चलि गेलै हौ? नहि देखै छियै। बाह हौ बाह, ओ कहाँ आनल जाइ हौ? की कहब कतऽ भागि गेलै मौगी? बूढ़मे बियाह करलियै ओहो मौगी भागि गेलै हौ। बाह हौ बाह, की करबै हौ? बाह हौ बाह, हौ बाह। आब ककरा कहू नहि कहू के पति एते हौ। बाह हौ बाह। कथी ला छाती पीटे छ? घंटा ला घंटा हाँ खाइत रह सोपारी। ई बूढ़ में गेल छल बियाह करे ला। देखियौ ने आब दशा। आब एकरा एकरा की करबै से ई बुझतै। एकरा तऽ हम गिन गन कऽ के छोड़बै। हाँ हम तऽ भात रुक तोरा भात खैला हम देबो। तू हमर नाक कटा देने छी। गाँव जे- समाज में कथी कसते आदमी सब? जहिना नाक कटलकै ने हाँ। तहिना एकरा जे है ने खिएबै आ छेड़ेबै आ वही पे एकरा लसारबै। हम्म चलू चलू।